बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है बहारो फूल बरसाओ मेरा गे गे बाहरो फूल महबूब बरसाओ आया काम धंधा नहीं फुरे छ नहीं भोर से ना बरसाओ, मोबाइल तेरे लिहाय खातिर बाप ले आया। लिया हैं अने सुन के छो खेलही हाँ खा ले स्कूल तो स्कूल जाइ तो छियै कनि कनि टाइम छै जाइ नहीं छै टाइम जो तो अपन काम पर जो अहाँ खा लै छियै अहूँ बैठल लै छियै दुनू माय बेटी एकदम बैठे छियै मिलानी हमरा बड्ड नीक लागैए ताहिसँ नहि कोनो बात लेकिन अहूँ जाउ ने अथी की कहै छै बकरी लए लिअ आ बीए दिसन जाउ ने ओने धान तान खेतै ककरो की करतै आ अपनो खेतके देखबै तऽ से नहि होइए होतै जेबै अहाँ जाउ ने अहाँ काज जाउ जाउ करू ने। जाउ ने जाउ ने उठना बैठना जाइ छी ओकर टाइम मोबाइल छीनिए के मोबाइल फेंकिए देबो हम। तऽ जब ला ने हमरा एक मोबाइल- मोबाइल ला ने गो छोड़ि दियौ ने धिया पुता जे की स्कूल लए के कहीं मोबाइल जेतै राखि देतै ने ओ अपने राखि हम देतै अपने राखि दे देबै दो ना दे दो कोई बात नहीं ले राख चल लगे जिया होते राख लगे तो मम्मी राख लगे ना हम आबै छौ भैंस के धोना करे आ होते होतै जाउ ए ये ना सुन कथी कहै छियौ काम धंधा कर ले जाले टाइम छ आ तब की कहै स्कूल चल जियो जल्दी कर तोरा हम बाप के नौरी बुझाइ छियो कथी तोरा बाप के जान बुझाइ छियो हम तो जान नहीं छी तो कथी जो काम कर फटाफट अथी कर बस मुंह नहीं चला ए छोट खिखिर मोट नागर नहीं बन बुझली हमरा ला ना छोट आदमी बड़े बात नहीं कर हमरा ला बुझली ना ए। औकात में रह अपन ए तू हमर माई छै ला मोबाइल ला ए तू हमर माई छै कि हम तोहर माई छियो मोबाइल ला ना कहलियो ना मोबाइल ला सुने नहीं छी कथी ले मोबाइल दियो तू हमर माई नहीं छी हमर माय जे रहे ना हाँ। से मरि गेलै स्वर्गवास भऽ गेलखिन तो स्वर्गवास भऽ गेलै तऽ हम कर के देबो खाइ ले तोहर नौकर छियो तऽ नौकर बनि के एले छ तऽ नौकर जगह रहे ना फेर कहि देलियो जे ने से नहि बात थपड़ा देबो नहीं आ तऽ कहि देलियो बेसी उंगरी हमरा लग नहीं बात तऽ उंगरी के तोड़ि देबो कहि देलियो ना सौतेली माय छी सौतेली माय के औकात में रह हाँ तो तोहर सौतेली बेटी छी तऽ सौतेली बेटी नहीं हेतरो बुझली उ समझियो ना हमरा लग सौतेली बेटी छी हम कहि के बुझली अपन ना बेटी छी। एहि घर के वारिस छी वारिस वारिस तोरा तू तऽ बेटी छी दोसर के घर जेबी हमर हेतै तऽ उ वारिस होतै तो वारिस नहीं छी हाँ तऽ जा बराबर तब लिमिट में रह तमीज में रह बुझली ना जे चल जेबो ना तया छहर में रानी बनियो पटरानी ए तऽ तोरा हम तमीज में रहबो मोबाइल ला चुपचाप दे मुंह हमरा लग मोबाइल हम तोरा से नहीं लेली हम तोरा देबो बुझली जो बाप से मांगियो तोरा कहै छौ तऽ सुनै नहि छै मोबाइल ला ना जल्दी ला ना मोबाइल तोरा हम कहलियो ना साटे ले सुने नहीं छी तू के तू बेसी बुझै छी मत आ फाड़ देबो हम मोबाइल छोड़ छोड़ मोबाइल तो छीन लेली ना औकात में रह कहि देलियो औकात में तोरा से बेसी औकात छै बुझली औकात देती ना बाप का कलर बाप के तो मोबाइल किन के देती बुझली ना एते महल में आबि के जे रानी बनि गेल छी ने महारानी तोरे महल छौ ऐसे नीक हमरे महल छै तै कहले ने रहली गे कहले तोरे बाप लाबलको छै हमर बेटी एकटा दुलारनी जे छै ने नौकरानी कर के लाबलको तो नौकरानी के हाथ में रह ना ये, तोरे फटफट करे छै तऽ हम तोरा देखा देबो नौकरानी ककरा कहै छै आ मलकाइन ककरा कहै छै रुक तू तोरा हम सबक सिखाबै छियौ खा लिह तू आइ दिनके बाद नहि कर तू काम हमहूँ देखा दे नमस्कार हम राम खेलान जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ले नहीं मिलते ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ क्या सब दिन के बैठ गए मुंह न करी घुसे के बाहर ओने बाहर तऽ घुसे के उठ के तोरा दुआर दिशा जाबे नहीं छौ तोरा घर नहीं छूट के जाइला तऽ जो निकाल ना बेसी रथी कर लिया तसनी जमा देबो रखनी मुंह लाले आ तसनी झाड़ू देबो ना मुँहे ठीक ले मार के देखा तसनी झाड़ू मारबो ना मुँहे ठीक कर देबो ए मुंह ठीक कर दियो हाँ, हमरा हाथ कर- और बेसी सुन रहल छु हाँ, जुबान तोहर घुर गेलबो से कह देलियो सुन रहल छौ बेसी। बुझली सौतेली बेटी छी सौतेली बेटी रहे सौतेली में छी सौतेली में आज करो हम रहबो हाँ, तू रहबी। गए दोसर के घर जेबी काल मुही कनी संस्कार सीख आ तू कथी दोसर- बाप के पगड़ी खसबै जा अपना दोसर- सौतेली बेटी कहीं का सौतेली माय न तो हम हाँ, हम तू। सौतेली माय छौ तो तोरा ला आयल छियो बुझली ना हमहूँ सौतेली बेटी छी तऽ हम तोरा माय के खा ले सौतेली बेटी कहीं का गे की करै छी तू देखै नहि छी सौतेली बेटी के अहाँ छै कहलू स्कूल जो तऽ अहाँ कहलू जे काम पर जाओ तऽ ई कथी सौतेली में आ सौतेली बेटी भिरान केना पूछू ना अपन बेटी से हाँ? हमरा गए, हमरा कथी पूछो पूछो ना लगल छी कथी लगरा पा तू कथी लगल छै हम नहीं लगल छियै उ कहै छै सौतेली में ओकरा हम एकटा टहल माइ छै तऽ नहि अरे भाई अरे तन तऽ। बौआ के कर दे तू हमरा संग तोरा लागल नहि कहै छौ कहै छौ की सौतेली कहै छी? कहै छै कि सौतेली बेटी छी तू हमर ए तोरा एकटा काम हम करबही एक बेर तोरा कहलियौ देखी, ना, ना, तोरा देखी, एना बात ना, छै। हमरा गेला के बाद में तोरा के एहिना करै छी तऽ तोरा को ठीक है ने सुन ईटा ले आ कपाल हमरा भांग दे तोरे तो हाँ तो हमरा भांग दे ने जो हो चल जेतै भांग दे अपने बाप के भांग दे जे तोरा सब संग कोइ बेटी चलि के जाए जन्मेल को बुझली ना लक्ष्मी हमरे से ने बेटी के जन्म एलखन तऽ तू आयल छियै अंगना में रानी पटरानी बन इहे चीज के धमकी दै छै एकरा खातिर हमरा लावन चलते धमकी देखबै छै हमरा गै। हम नौकरनी छै कहाँ दुना आय हम ना नौकरनी तू छी नौकरनी छी ना ऊ नौकरनी छी तू तो घर का बेटी छी ना तू तोरा हम दू साल माय छियै ना तू माय जकाँ माय मानबे छियौ नहि करै गे। छै हमरा कना के कॉम्प्रोमाइज करबी, कना के रहबी से सोच के उ चल। कॉम्प्रोमाइज करे ला माने छौ से? सुन ए, तोरा कहै छियौ, तोहू तोहू एक लोल बाहरी बेटी हम नहीं देखना छलिए। देखी। लोल बाहर हमरा कर। एकेटा बात जे सुन, तू जे बेटी छी, 2 साल के बाद में बियाह कए देबो, चलि जेबी, तकर बाद एहि घर में यहाँ रह। ताहि दुआरे से घुरि के जे अभी कहियो तऽ एकरे माय कहऽ पड़तौ। जे अखनी नहीं मानै छै जे हमर बियाह कर के तब घुरि के बता मानतै? तऽ ताहि दुआरे तू मिला तू के रह मानै ने, छी मिल हमरा? के रह तू ने, मिल मानै के छी? रह ने। कहै छै कि तू मिल के सौतेली रह माय ने। छी तऽ सौतेलिए रहबी। हमर माय मरि गेलै, जब तू है ने मानै छी तऽ हम कथी मानबो तोरा? से तू तऽ एक दिन सौतेली दिमाग बेटी से कहै। हटा दही, दिमाग में गुद्दी नहीं छौ, एहि दिमाग में से ई हटा दही। तऽ ओ- दिल सौतेली माय छी। तऽ उ प्यार से कहाँ माय कहै छै? कहबी ने तऽ प्यार से तोरो तू बेटी हमरा कहतौ। काम बेटी मानै छै तऽ ने माय मानबा? तू नहीं मानै छी तें तू ने तऽ हम नहीं नया मानै छी छी। गै, बुझली? तू तऽ नया छै आ तू तऽ एहि घर के सब चीज बुझने छी ने। तोरे खातिर ने ओकरा से केलिए बियाह गे। हां। तऽ जे तोरो सुख तऽ प्रेमे से ओकरा कहबी जे माँ हमरा ई कए दे, माँ हे हमरा ई चाही, तऽ किया ने देतै उ? नौकरनी तब हमरा किछो छै ने, कहै छै तऽ झाड़ू हमरा पोछा हम कर दै छियै, झाड़ू पोछा नौकरनी छियै हम सहिए बात घर के। नहि तऽ अहूँके तऽ बुझऽ पड़तै ने उ बात। तऽ हम की ने बुझै छियै कखनी घर ओकरा से अहाँ अथी कने छी बजलियै। ताहि दुआरे से एकरा बेसी प्रेशर नहि दियौ, पढ़ै ओकरा लिखै को कान दियौ। भरना हेतै, सौतेली सौतेलिए भऽ होइ गेल। छै। हम ओकरा तक कोइ केना सिखबै सौतेली छौ? नहि व्यवहार करली। बजैत रहै छै ने तऽ हमरो रीस उठि जाइ छै तऽ कथी बजैत रहै? कहै सौतेली सौतेली एहन के के बेटी मिल छै। के रह जे अड़ोसिया पड़ोसिया गाम समाज के लोग की कहते, देखी केहन नीक से रहै छै। आ तोरो के बेसी टेंशन देबी, हमरा ब्लड प्रेशर से खसबो। ना, ना, आ बस ओहो चलि जेतौ अपना गाम, तोहूँ चलि जा Sorry. अपना गाम। ई डी जमीन सेटा लए ले, तोरा हम दवा दिया। लव की मम्मी। लेत रहियै। सॉरी। हाँ तऽ माइये एहि दिन से मानिए, बुझलिए? ओना जे कहै छी सौतेली माय सौतेली माय, तू नहीं कहियो। तऽ तू ओ बात नहीं कही ना। हम मम्मी नहिये कही कहै नहीं के सौतेली माँ कथी ले कही? तऽ नहीं कब तो तू नहीं कहबी ना? नहीं, हमहूँ नहीं कहब। मम्मी कही ना। तऽ तू मम्मी कान पकड़ ना। हम कथी, हम कोन गलती माय करलियै? माय है जे तो बेटी जो हम बेटी। ना हम तऽ फेर कहबी। उ नहीं पकड़ते कान ले। ले, हम तो आइ दिन से बेटी के बेटी ले, हमर। ले, ले जो मिल के काम कर। हाँ, आब हम नहीं मिल के करे काम झगड़ा। कर। हे तऽ ले जो, ई के बाहर ले आ जो, हम नाश्ता बना दे जो, खा ले। गलती भए गेलो मम्मी। हे तऽ ले, कोनो बात नहीं, धिये पुते ओ मामी सुखा देलको तऽ तू के मौगी। हम बुझै छलियै कोई तोरा काने भरना हेतौ तबे तू बजै छी। सॉरी मम्मी। ले। राम खलना ल। हाँ। पैसा ओकरा से लिअ दे। हाँ। आ बस तोरा हम कीन दै छी। कते 1.5 2 लाख के तऽ बात हम नहि पूरा लगतै ने तऽ अहूँ वाला गहना राखि देबै। हाँ, राखि फेर देबै। छोड़ा लेबै। मत बा मत बा राम खलना। राम के छोड़ न दे भैया। ए, चारि टांगा हाथी पिछड़ै छै तऽ 2 टांग के छै। माफ कर। तो ही रहि रे, छोड़ि देबै। माफ कर। से तऽ बुझै छी। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।